काल्हि लोकके सुइयो सनके बातके फुद्दी जकाँ उड़ा दै छै। मुर्गा जो लोग है ना, लोग के भरोसे लोग बेचा के हम छोड़ देती तब ना बेच बेचत। अहाँ केना छोड़ि देतियै रहए? आब छोड़ैके तऽ जे छै से जमाने भूलि जइयै। फेर कहतै अखनी तक अगना नहि बाहर लियै अपना बेटीके तऽ कुछो नहि कहतै। कहबै दाइके कनि कहियो काम धन्धा करै लए, तऽ कहतै हमर कनिया। बेटी तऽ लागल रहै छी कोनो। ये दूरा पर से सब काम कहलहुँ कि हाँ। उ जे अयलै हन घरमुता के बाप, मैया गे मैया, हमरा देख कऽ लगैया कि जे करेजा दू टुक्का भऽ गेल। अहाँके खुशी होना चाही, दोसरके बाल बच्चा अयलै, बेटा अयलै तऽ अहाँके किया करेजा दाइ, फटैया? देखियौ कनिया गे दाइ, गे दाइ, दोसर के सिया के देखै छी तऽ हमरा नहि करेजा फटैया। 7 साल भऽ गेल अहाँके ससुर के, कतऽ गेलै नहि गेलै। आ से जाकऽ एनाही ने हमरो घरवला रहितै तऽ सब सामान सब लऽ के अयतै रहए। माय एना सुनू तऽ, आब जानै छियै बाबूजी नहि आबै छै, एते दिन भऽ गेलै, की जाने की भेलै नहि भेलै, हे भगवान। कनिया कहीं हमरा तऽ एहि ऊँची बात नीची के नहि भऽ होइया गेलै। जाहि घर दुआर केनाहु के जे छै से चलि रहल छै। बेटा के हम पढ़ेलहुँ लिखेलहुँ नहि, आइ जे छै से परदेश भेज देलियै, केना केना के जे छै से करि रहल छै। हमर ओते घरवला ओकरो काम काज नहि लागै छै। पढ़ि लिख के काम काज नहि लागै रहै कोनो नौकरी तोकरी, तऽ दोसर के होटल मे काम काज करै आब छै। इएह होइ छै जे हमर बेटी के केना बियाह हेतै। एक तऽ कहै छै हो दाता दिन कऽ एहन मास्टर एहन सबके दिह जाय, तेहन मास्टर नीक छलखिन माँ, एना जे सुनू ने। कहलखिन कि से ये अहाँ नहि चिंता करू, आ एको गो फीस लै छै आ फ्री के देखियौ पढ़बै छै। अच्छा, एना केकरा सुनू। के एना पढ़ेने ओ बुझतै? तऽ जानै छियै 100 गो मे एगो नीक रहै छै बड लोक। नीक, बड नीक। लेकिन माय, आइ काल्हि युग जमाना खराब छै, कोइ ककरो भला नहि करै छै बिना मतलब से। ई की बाजै समझलियै? छियै कनिया? हँ, सही कनिया, कहै छियै। अहाँ देखियौ दिल पर हाथ दऽ कऽ कहियौ जे आइ तक अहाँ एकोटा फीस देलियै हन कि? अहाँ गेलियै हन चाउर गहूँम लऽ कऽ मास्टरके दै लए? नहि से नहि बेचारा बड्ड मदद। जहिये जे गेलहुँ नाम लिखबै लए तहिये कहलकै कि जे एकरा बाबूके नाम लिखियौ। तखनी हमरा जे काना गेलै तऽ कहलकै जा, अहाँ किया कानि रहल छियै? एलियै बच्चाके नाम लिखबै लए तऽ शुभ शुभ सब नहि नहि, तऽ एना सब सुनू बात ने माय। बतेलियै कनिया, तऽ कहलकै जाउ, जाबे अहाँके बेटी पढ़त हमरा लग कोचिंग तब तक जे छै से फीस माफ। आब ठीक छै, ओ कनिया बात ओहि दिन ठीक छै। हमरा अहाँ एते जे खुश होइ छियै आ कानै छियै, देखियौ हमर घरवला गेलैया कमबै छै आ दाइके पढ़ेतै, लेकिन आब दाइ जवान भऽ गेलैया, बियाह शादी करै खातिर कहलियै ओहि खातिर पैसा जमा जमा करै लए। अहाँ जे ई मास्टर मास्टर बेसी कहै छियै, हमरा बहुत डर होइत रहैया, कुछ कुछ दिमागमे उल्टा सीधा चलैत कनिया, रहैया। एहन नहि, एहन नहि अथी करू। कखनो एना सुनू दिमाग ने में माय। कचरा नहि अहाँ लाउ आ कखनो पाप नहि मन में कोइ लाउ। एक गिलास पानिओ दै छै ने तकरो कर्ज चुकाबै लए पड़ै छै। आ हमरा नहि लागैए ओ फ्रीमे किया पढ़बैए, कहियो या तऽ पैसा मांगत या तऽ कुछो जरूर फायदा उठायत। कनि समझलियै? अहाँ जे सोचै छियै से नहि बात करू। कहलहुँ कि एना हेतै ने, ओ अथीवला जे छै ने लोन सब दऽ रहल छै, तऽ कहलियै लोन उठा कऽ नहि हेतै तऽ दाइके एहि लगनमे बियाह कऽ देतियै रहए। अहाँ बात उत नहि करलियै रिश्ताके लिए? रिश्ताके कहाँ केलियै रहए अहाँ। अच्छा, एना सुनू ने, हम बात करने छियै रिश्ता खातिर। कतऽ? बुझलियै? कतऽ? जे अहाँके नहि कहलहुँ। देखियौ माय, हमर बहिनके कनि हमरा नैरा यऽ। बताउ ने गे माय, गे माय, हमरा तऽ इएह इएह बात सुनै लए हमरा देखियौ, कान कते दिन से हमर हमरा कान सोचि सुन सोचि रहए। कऽ टेंशन से हमरा उल्टा सीधा बात निकलै छै। हमर बहिनके ससुरारि छै ने, हँ हँ बगलेमे छै, देवरे लागतै। तऽ हम बात करने रहियै, मायके कहने रहियै, बहिनोके कहने रहियै, दीदीके कहलियै, तऽ दीदी कहलकै की ठीक छै। तऽ हमरा दीदी अखनी कनी देर पहिले फोन करने रहै। तऽ कहलकै कि दाइ गे, तोहर ननद खातिर हम लड़का खोजलियै, बड़ बढ़िआँ छै। कनिया, ये कनिया, अहाँके मुँह में घी शक्कर, गै। केकरो नजर नहि लागे। अइया आबि गेल पैघ। खाय लए बनेली? खाय लए बनल छौ सबटा। हम जाइ छी खाय लए। हँ जाउ, अहाँ खा खा लियौ, खा कऽ एना लेकिन एने सुन तऽ नहि घुसकी। पहिले खाय लए दियौ, खा लियौ लै। हँ सुनू ने माय। घुसकी के कहि देबै, लेकिन बात ओ समझियौ ओन्ने से ठीके छै एकदमसँ। आ दाइके हम कनिया, बात जखनी भऽ जेतै तऽ अथी दिना बुध दिना जे छै से बहुत तुरफान लगन छै, ओ धुरफान छै, तऽ एना हेतै ने। तऽ देखियौ, अखन तऽ अहाँके आब तऽ ससुरो नहि यऽ, आब तऽ रहितै तऽ आब अरे कहिया तऽ अयतै नहि सुनू तऽ ने। हमर बेटा तऽ जे छै दिल्लीमे, आब कहिया अयतै? तऽ एना पैसा करू। खातिर दिक्कत नहि हेतै। हम कहने छियै अपन भाइके। तऽ कहलकै कि खर्चा करि देबो, मदद करि देबो, जहिया हमर जीजाजीके हेतै तहिया दए के देबो। माय गे माय, कहे दाता दिनकर सबके एहन पुतोह के भाई दिहो जे कते नीक मदद अच्छा, करै छै। सुनू। कनिया, कहलहुँ की जे एना करू ने, अहाँ अपना बाबूके बोलबू ने। बाबूजीके बोला समझि लेबै। जैथिन तऽ बुझै छियै, आ जेनाहि अहाँ बेटी भेलियै तेनाहि सुनू ने माय। हमरो बेटी हुनका बेटी हेतनि तऽ सबटा बाबूजी जी के हम बजा लै छियै, लेकिन हमर जे बहनै छै ने, बहनै आ ओकर लड़काके घर कोइ भी माय आबै कि बाप आबै जे भी आबै ओकर रिश्ता लए कऽ सब अपना के कन्या के आइए कन्या के समझलियै? कहिया अयथिन ये तब कहिया खाइयो अहाँ पिए से के पूछे खातिर हम रुकल छियै अहाँ जखनी कहबै आबै लए तखनी एतै कनिया लेकिन एना करू ने तऽ काल्हि बोलाउ ने तब जे छै से साग सब्जी सब्जीके व्यवस्था कऽ लै छियै आ जब बात अच्छा ई पहिले कहू हँ लेनी देनी कते हेतै नहि लेनी देनी अपन सोचि ले सब भैया करतै बुझलियै मैया के मैया कनिया और- ये आब तऽ हमरा लगैया कि जे कखन हमरा बेटी के कते बियाह भऽ खुश जाए हेबै रुकू ने अखनी हमरा बड़ी टेंशन अछि टेंशन पहिले नहि। दाइ के पूछि लियौ ने जे दाइ ओकर के की की सबटा विचार छै सब भऽ जेतै की धिया पुता के लोक पूछै छै जे तोरा नहि नहि बियाह माय करबो देखियौ पढ़ै लिखल छै माँ। जमाना अखनी कतऽ खा कतऽ लेली चलि गेलै हम। आइ तऽ सरप्राइज गे कम से कम बड नीक छै हाथो जही पोछल घरैया हो बाबा देखी छोरी के हाथो सब पोछल पोछि लै छै हमरा मतलब हाथ कि इनका अभी तक बच्चे छियै खा लै छियै मायके साड़ीमे हाथ पोछै छियै अहिना ससुरारि जेबै तऽ खा कऽ कनिया सासुके साड़ीमे ये, हाथ पोछबै बच्चा छै ने अपना समधिनी के सब बात कहबै आ जे की करबै जे बच्चा अहाँ बाप पुतोहु रे नहि समझबै बाप। बेटी समझबै लेकिन हमरा कहै छै दाइ गे कहलियै की तोरा कते खुश कथी छी एहि की दुआरे की खुश। बात के छै भौजी के पेट में बच्चा छै की गे बच्चा नहि गे बच्चा तऽ भगवान जब खुशी होइ छै ने तऽ खुशिये पर खुशी चलै छै कहलियै तोरा बियाह के सबटा बात चल बियाह? हाँ बियाह एते जल्दी हाँ हे ने सुनू एते ने जल्दी जल्दी कहाँ छै माय, दाइके बढ़िआँसँ समझा दियौ आ कनि कामो काज पर कहियो ध्यान दै लए ठीक छै कनिया हाँ। अहाँ तऽ भौजाइ छियै ने आ- तऽ आ जते अहाँ सुनू। दिल के बात सबटा कहबै आ सुनू ने, सब पूछि केना लियौ। ससुरारि बसै छै बाप रे बाप। केना जे छै से पत्नी पति पत्नीमे छै बात विचार होइ छै सब बात सिखा देबै केना कोहबरमे सोहाग राति केना सारे चीज भौजाइ ओ लोक सिखा सब सिखा देबै पहिले पहिले दाइके पूछि लियौ फाइनली देखियौ झाँपि तोपि कऽ बियाह करैके ने दाइके खुलि कऽ पूछि लियौ जे दाइके तोहर बियाह लगबै छियौ तू करबी कि नहि करबी दाइ ठीक छै ओ सबटा भऽ जेतै ठीक छै, एक तऽ पूछू देखी हम। बेटी बाप तोहर नहि छौ कतऽ गेलै 7 साल भेलै घुरि कऽ नहि एलो तू बिना कानै छी बाप कथी के लए? छै। बेटी एक तऽ जे छै से मास्टर बिना फीसके तोरा पढ़ेबै छौ कते भलाई केलकै तऽ उएह हम सोचै छियै अखन जे छै कनियाके भाय जे सबटा रिस्क केलकै आ बहुत नीक जे छै से रिश्ता खोजलखिन हँ तऽ तऽ एहन मौका अगर छूटतै मौका अखनी नहि अखनी हमरा पढ़ै लए दे आओर कनी दिन ताहिके बाद तब देखल जेतै दाइ आब नहि हँ अगर एहन रिश्ता अगर तोरा छूटि गेल पढ़बैमे तऽ टाका फेर नहि दोसर लागै जगह छौ। हम दोसर जगह करबै तऽ घरो घरारी बेच देबै तऽ ओहन रिश्ता नहि भेटतै तोरा पढ़बैमे टाका नहि लागै छौ हमरा कनी दिन आओर पढ़ै लए देने भऽ गेलै जे पढ़ैके छौ तऽ से पढ़ली बियाह भेलोके बाद जे छै से पढ़ै छै कला आओर जे छै से ज्ञान विद्या कखनो बूढ़ नहि होइ छै सब जे छै से पढ़िते रहै छै नहि। पढ़ाइके कखनो अन्त नहि छै हम ओतऽ कतऽ जेबै पढ़ै लए ससुराल कनिया पढ़ै लए दै छै कहलहुँ कि हगे काल्हि खुना जे छै से हुनकर बाबू आबै छै कुटुम्ब आर आबै छै हम नहि जेबौ ई सब संग। आब ई कपड़ा सब अथी भऽ जाइ आ कनिया वाला साड़ी आर सब पहिन ले एह, चाहे लहंगा चोली छै ने हम कनि- कुछो कनिया नहि पिन्हबो। ये कनिया एने आउ तऽ केना नहि पहिरबी के ओहिना। के काल्हि कुटुम्ब सब आबै छथिन ने हम तू बुझै छी केना हमरा पढ़ै लए देन कनी दिन भऽ गेलै बहुत माय पढ़ि यै, कहलहुँ की चलू कनिया ने अहूँ खा लियौ ने कनिया ये खाम के हमरा तऽ सुइने के पूरा पेट भरि गेला भूख आर सब जे छै से बेटा कहलहुँ अहाँ अपन वाला जे लहंगा चोली यऽ से दाइ के हमर दऽ देबै। जते कुछ छै ने सब ओकरा दए देबै अहाँ हँ, टेंशन नहि लियौ सबटा समझलियै? काल्हि जे छै से पहिन लिअ ई सबटा जे छै से हम हटा नहि पिन्हबो हम नहि कुछो हम बियाह तियाह नहि करबै जो ई छोरी के कथी भऽ गेलै ये कथी नहि, लए एना किया बजैया तब ने कहलहुँ अहाँके पूछि लै लए ई किया मुकरैया देखियौ पूरा बात आखिर जे छै विचार से भऽ बात गेल की छै छै दालि में कोन काला छै जे तू एना जे छै से बोलि रहल छै की बोलत दालि रहै में कुछो नहि काला जखनी हमर देह हाथ दर्द करै छै हमरा नहि कुछो कहै हे ने सुनू तऽ एना आबू तऽ देखियौ बाप नहि यऽ आइ बाप रहतियै तऽ एगो अलग बात छै एगो भाय यऽ भाय अपन कमबैए अहीँ खातिर सोचैए चलू जतेक पढ़लियै लिखलियै पढ़लियै कोनो कमी नहि भेल पढ़ैमे सब फीस कहबै भायके हम अपन घरवलाके जोड़ि कऽ दए ई देबै ने ओकरा सुनही मास्टरके भौजी की कहलका ज्यादा जेना पढ़बै लए जाइ रही ओहिना कथी किया ने कहलियै हम अहाँके फिक्स दए देब अरे तऽ पहिले मजबूरी रहै ओ खुद मुँहसँ कहने छै नहि ले नहि लेबै फीस लेकिन हमर तऽ हक बनै छै ओकरा दै के हक बनै छै जइए पढ़बै लए भेजलियै ओहिए दए देलियै कनिया एकर सबटा जे छै से ओ कहानी सब छोड़ू ई ओनाही जे छै से पगलायल छै ई छोड़ी हमे बात पगलायल नहि छी हम सच कहै छी हम नहि करबो बियाह हमरा पढ़ै लए दे छोड़ दे तोरा कहै छौ जे पढ़ै लिखै लए नहि जाइके छौ कतऽ नहि जाइके छौ आब जे छै से बात हेतै तऽ बुधे दिन तोरा हम बियाह करै छियौ नहि पढ़ै लए जाय देबही नहि। हम मरि जेबो पसरी लागि के मरि जेबही? हँ। ए, एना नहि मरि जेबही बोलू तऽ कथी भऽ गेलै? एकटा तऽ आइ दिल पर पत्थर ढाना छै अहाँके आइ हमर- बाप नहि आबैया एते आइ दिन से। घर वाला 7 साल भऽ गेलै कतऽ गेलै नहि गेलै दिल्लीमे छै कि मुम्बईमे छै कि बीकानेर छै कि विदेश छै कि कतऽ छै तऽ छाती हम बज्जर कऽ कऽ छी आ तूहो मरि जेबही तऽ फेर आओर की करबै कपार सब पत्थल कऽ लेबै देखियौ ने एते दुख मायके यऽ आओर दुख नहि दियौ माय जे सोचलक यऽ बढ़िआँ सोचलक यऽ करि लियौ बियाह हम शादी नहि ठीक करबै यऽ? बियाह बाप रे ई तऽ साफ इनकार करैया माय अगर नहि करबी बियाह तऽ कारण की छै? कोन रस्सी में कोन कारण छै कि खाली हम पढ़बै, हमरा पढ़ै लए दे। ककरो दुखे नहि बज बुझैया, पढ़बै जखनी पढ़बै। कहै छौ तखनी बात सुनली तू? सुनू ने। आ बात सुनली, हम खाली पढ़बै। एना पढ़ाइ नहि हेतौ। आ आब एते नहि जीतौ काज। अच्छा रही पढ़ै के बात से, हम बातचीत कहलियै लड़की पढ़ै छै तऽ हम बातचीत करि लेबो, ओथो पढ़ब। हम ओते नहि, हम एते पढ़बै। एतऽ नहि। हम बियाह नहि करबै जो। अगे सही खोलि के बता, खोलि के बता, नहि तऽ हमरा आब गुस्सा चढ़ल जाइ छौ। हम देबो अखन जे छै से पूरा हमरा खून गरम हेतौ तऽ बढ़िआँसँ सेदऽ लगबो। सही बता। एहन रुकू तऽ कथी तोरा से एहन बतेबो? सुनू तऽ, मनमे कुछो चलैया तऽ हमरा बताबू, ठीक यऽ? ठीक छै, मायके नहि बता सकै छियै तऽ हमरा बताबू। मन में कथी चलै छै? मतलब बियाह करैके नहि कारण कथी यऽ? सर जी जे छै ने। हँ, कुछो कहलक यऽ उ? नहि। अगर कुछो चीजके दबाव देत ने तऽ हम जाकऽ ओकरासँ बात करबै। नहि, ओ जे छै ने ओ कथी हमरा भेलै? से प्रेम करै छै, हमहूँ ओकरासँ करै छियै। प्रेम करै छियै? हँ। गै माय, गै माय, बतबू तऽ केहन बढ़िआँ घर दुआर अहाँके खोजलू रह। हम ओकरा बिना मरि जेबो, हमरा बिना मरि जेतै। आब कथी करियै हम? रुकू माइये। हमरा तऽ किछो नहि फुराइ दिअ छौ। एना सुनू ने। की भेल? की जे कहलक? बातके डर रहै सएह बात भेलै। मतलब अहाँके कहैके मतलब की छै? खोलि कऽ बताउ कनिया। खोलि कऽ की बतेबै? कनिया, खोलि कऽ बताउ, अंधेरा में कोनो बात नहि रखू। अगर सबरे बात भऽ जेतै, ई बुद्धि दिन जे छै से बियाह कऽ लै छै बेटीके। अगर बड्ड जबर लगन छै। जबरदस्ती करै छियै तऽ घुसकी फसरी लटका कऽ मरि जायत। फसरी? आ जबरदस्ती नहि करबै तऽ एनो पैर गड्ढेमे, ओनो पैर गड्ढेमे, बीचेमे फँसल आखिर छी। बात की छै आ कारण की छै एकर पूरा जे छै से करू। हर दुख के हर जे छै से दवाइ होइ छै आ हर समस्या के समाधान होइ छै। बताउ। माये, तऽ की आइ बाप नहि रहै तऽ बेटी कुल के हंसा देलकै, दाग लगा देलकै। कनिया से के कहतै, बात की छै, हमरा खोलि कऽ अहाँ बताउ ने। सब हमर घर वाला पर उलाना ताना देतै पता। किया देतै? घुसकी ना ओ जे मास्टर यऽ ने। हँ। कहै छै कि ओ फीस मांगलकै? हँ। नहि, फीस मांगतियै तऽ तब की रहै, अपन गहना जेवर बेच कऽ दए देतियै। तऽ की बात भेलै? ओ कहै छै कि हमरा से प्रेम करै छै मास्टर। इएह कि मास्टर, मास्टर सब प्रेम? हँ, घुसकियो कहैया जे हमहूँ करै छियै, हम ओकरा बिना नहि रहि सकबै। यानी कि बात एतऽ तक चलि गेलै आ हमरा पतो नहि छै। गै भौजी, की कहै छै, ई बात सहिए छै? आँय? हँ, सही छै। गे कुल मोही, गे कुल हसनिया, तू एको बेर हमरा बतेबो नहि केलही जे एतऽ तक जे छै से बात के तू फैसला लऽ लेलही रे। माय ओने रन करै छै। सही तू हमरा बता, डर होइ छै। हमरा कहै छली देह हाथ दर्द करै। ए माय, जमान जमान पर हाथ नहि उठाबू। ई घिनौनिया तऽ हमरा कहै छलै तखन हमरा देह हाथ दर्द करै छै। देह हाथ तऽ तोरा एना करबो जे माये। लोहा से धिप्पा कऽ दागि देबो सरसी से। देखियौ, जवान जहान छै, बेदरा नहि छै, हाथ नहि उठू, कुछो करि लेबै एक तऽ उल्टा सीधा की तब की हेतै? हेतै? बच्चा खसतै मास्टरबा के आ से कहलकै कि जे हम फीस नहि लेब आ मजबूरी के लाभ लेलकै। मास्टर, मास्टर के गारि नहि दू, उ बढ़िआँ आदमी छै। बढ़िया छै कि बढ़िया रहते रहा तऽ जे छै नीक होते रहा। आ ओहने ओहने मास्टर के चलते नीक नीक जे छै से कोचिंग वाला मास्टर होय, चाहे स्कूल के होय, चाहे ट्यूशन के मास्टर होय, बदनाम भऽ जाइ छै ओही अच्छा, कलमुहा के चलते। माय। छोड़ी चलि गेलै कोने। हम भेज देलियै घर। देखियौ, जवान बेटी पर हाथ नहि उठाबू, भागि जेतै तऽ कनिया, आओर नाम हँसेतै। हमहूँ बान्हि छी। अच्छा, भागि जेतै तऽ नाम हँसेतै। तऽ की करियै आब अहीं कुछो कहू? फसरी तसरी जर तर खा लेतै तब तऽ आओर पत्थर ठीक छै, टूटि जायत। फसरी लगा लेतै, झर खा जेतै, जे हेतै। आगि लगा लै छै, मरि जाइ तऽ लऽ कऽ हम नदी लला भसा नहि देबै। नहि नहि माये, अखनी तऽ ओतऽ बात विचार जे भेलै से भेलै ने, सब फाइनली नहि छै। मास्टरके बोला कऽ पूछू जे कथी कारण छै। बियाह शादी अगर करतै तऽ ओकरेसँ करि देबै, बुझलियै ने? तऽ अलग करबै दू प्यार करै वाला के तऽ कोइ ने कोइ दुनूमे सँ मरि जायत, तऽ मरि तोड़ि जेतै। हम कोन लए कऽ आबै छी? मरि जेतै, मरि जेतै। चाची, कहलहुँ कि घुसकी पढ़ैमे तेज यऽ, आइके बाद ओकरा 3 टाइम भेज देबै, भोर, दुपहर, साँझ। दुपहरो भेज देबै। बज्जर खसे, आगि लगै, लेकिन ई उम्मीद नहि छलै जे अहाँ एते बड़ा जे छै से माय, माय। खेलाड़ निकलबै। अहाँके चलते जे छै से ट्यूशनके मास्टर होइए, कोचिंगके होइए, चाहे इसकुलके हो, नीक मास्टर जे छै, नीक सर जे छै से अहाँके चलते जे छै से बदलाम हेतै, सिर्फ अहाँके चलते। भेलै की भेलै, कहबै तब ने। माय, मारै छी किया? मारबै ओ तऽ एक तऽ ई पहिले कहू। हाँ। अगर अहाँके फीस लेके रहए तऽ पहले अहाँ कहतियै रहए कि जे बिना फीस के, बिना जे छै से हम नहि ट्यूशन, नहि कोचिंग नहि पढ़बै छियै। हाँ बौआ। अहाँ मजबूरी के लाभ किया उठेलहुँ? कि हमरा बेटी के जिंदगी में अहाँ जे छै से एते गो जे छै अच्छा से ओ आगि बात लगेलहुँ? ई छै, ठीक छै, देख छै। हाँ, मजबूरी बौआ, एना सुनू अहाँके तऽ। लागे मजबूरीके लाभ उठेलियै, मजबूरीके लाभ नहि छै। प्यार कोइ ककरो से मजबूरीमे नहि करै छै। देखियौ बौआ। अहाँके अहाँके सुनू। मास्टर होइ छै, कहै छै एगो जनम माय आ एगो कर्म के जे छै से दास होइ छै, गुरु होइ छै। अरे काकी, एक लेकिन बात- अहाँ कते बड़ा जे ठीक जुर्म छै, केलहुँ, देखियौ, मास्टर जी- पढ़ाबै के लोभन दऽ कऽ अहाँ जे छै से ओकरा जिंदगी में ठीक एते छै, बड़ा जे छै देखियौ, से मास्टर गुरु- नरक डालि देलियै। अरे सुनू ने, मास्टर गुरु होइ छै, ठीक छै। अहाँ कहलियै ने प्रेम करलियै अहाँसँ, अमीर अमीर घरके बेटी हमरा पढ़ाइ आबै छै। तऽ सबसँ करैत हेबै। चलो सुनबै तब ने, अपने मुँह से हाथ हाथ। हाँ बौआ, एना सुनू अमीर तऽ- अमीर घर के बेटी पढ़ाबै छै। सुनू अमीर ने, के लोग हमर रहतै, बात प्यार सुनू ने। कर लेतियै ने। एना सुनू ने, कहै लेकिन छी। प्यार दिल से होइ छै, भए गेलै तऽ भए गेलै। हम कहाँ किछु नहि भेलै जब अहाँ अगर कहलियै। प्यार करै छियै ने तऽ सहीमे कहियौ, देखियौ, गरीब दुखियाके फायदा नहि उठाबू। देखियौ। एक तऽ फीस बिना लिए अहाँ पढ़बै रहियै, अगर ओकर फायदा उठबै छियै तऽ अहाँ कहू, हम अपन मंगलसूत्र नहि बेच कऽ देखियौ, अहाँके हमहूँ फीस चुका देखियौ देब। किछु हमहूँ फायदा उठेतियै तऽ हम आरामसँ अपना सुतैतियै बैठैतियै आ कहतियै जो भाग। मतलब कि अहाँ सच दिल ई से पहिले मानै कहू। छियै? अगर मानै अहाँ छी मीठा तब। मीठा जे छै, करबै। मीठा मीठा करबै घी क्या? शक्कर अहाँ बात बोलि रहल छी। माइये, एना आब सुनू। कहू जे हमरा बेटी सबके बियाह नहि, करबै, नहि, हमरा बेटी के जिंदगी के की हालत है? अहाँ शान्त रहू ने। देखियौ सरजी, बियाह करतै, बुझलियै? हँ, कहै छै कि हम धोखा नहि दै तें देखियौ, छियै। कोनो बात के मने एलै हम मारा लाले कोनो नहि, पूछबै नहि, ने की नहि, भेलै नहि देखियौ, भेलै। एगो गार्जियन हम के- जेना कि अहाँके जेना कि अहाँ जे तब छै ने। जेना हमरा से अहाँ छल केलियै। नहि, नहि। छल करबै। आँय, जेकर हमरा से पुछलियै जे हमरा छल बेटी नहि से जे छै से अहाँ करलियै, प्रेम करऽ लगलियै सर, एतेक। अहाँके बोलने जाइ छियै, मानै छियै अहाँके, अहाँके साथ हम हम छल अगर करलियै। हम छलहुँ जे अखन अहाँके कि ओतेक तक किछु नहि गार्जियन करब, छल- हमर घरवला रहिता रहए तऽ बीचो बीच फाड़ि कऽ लमिया मरचाइ जते जे छै से नमक धरि जाइत रहए। एहि कांड में सबके तत्काल गुस्सा उठै छै। देखियौ अहाँ बौआ, गार्जियन गुस्सा उठल कम से कम अहाँ तऽ कहि देतू जे अहाँके बेटीके प्रेम करै छियै, शुरुएमे सुनू बता दितियै। सुनू, बता छी, हम एहि डर से नहि कहली, कहली कहि देबै कहीं कतौ बियाह तियाह करि देतै। बिहे तऽ लगबै रहियै तऽ भेद खुललै। तऽ हम भने ई पढ़ै पहिले छी। कहू, बुझलियै? अपना बेटीके जे छै रिश्ता सब दोसर जगह सारे तय भऽ गेलै ने, ओ कहै छै जे हम साफ ओकरा बिना हम नहि रहि सकै छी। की हेतै हमरा बेटीके जिन्दगी आब, अहाँ कहियौ? की हेतै? बियाह हेतै, बियाह करबै नहि करबै तब ने। किया नहि अहाँ बियाह करै लेबै? मैया के मैया। तऽ हमरा की, हम कोनो माय और कोनो शादीशुदा रास्ते थोड़े नहि छियै। यऽ, ओए, बुझलियै? ओए, घुसकी। कोनो बात हिसाब होइ छै, एलियै मारा लालियै, एना व्यवहार नहि होइ छै। नहि तऽ कम से कम देखियौ, कोइ भी खिसियेतै एना उल्टा अरे नीचा काम। पूछबै नहि, हम नकारबै पहिले तब ने। कथी एकरा में नकारे देखली के बात आँय? होइ छै। ई ट्यूशन जे छै से 2 कौड़ी के मास्टर जे छै से ट्यूशन कोचिंग पढ़ा कऽ जिंदगी अड़ै छै। ए तोरा जिंदगी सवारि लेतौ? आ दुइए कौड़ीके लोग अच्छा रहै छै। अच्छा, ई पहिले कहू, अखनी अहाँ बियाह कऽ लेबै, भऽ गेलै किछु दिन जे छै से अहाँके बहुत जे छै से एकदम रहतै, एकदम घियोसँ बढ़ि कऽ एकदम कहबै जे बहुत बढ़िआँ छै, हम स्वर्गमे छी दुनू, आ किछु दिनके बाद एहन होइ जे नरकमे धकेल दी आ देखियौ। नरक जिंदगी कटबऽ लगी। सुनियौ। आँय? सुनियौ, बता दै छी, मास्टरके कोनो नरक जिंदगी नहि होइ छै, बुझलियै ने? जकरा पास कला छै ने, ओ कतहु दूगो रोटी कमा कऽ खा लेतै। ओ कहलियौ कि ओकरा कुछो नहि कही, बहुत बढ़िआँ लोग छै। लेकिन हम कुछो नहि कहबै, लेकिन तोहूँ कान खोलि कऽ सुनि ले, जिंदगी भरके लेल ई माय बाप आ सबके जे छै भूलि जेबही, ओहि रास्ता दऽ कऽ जेबही गुजरबै। एना सुनू। लेकिन ने तू एक बेर जे छै से झाँखी नहि मारिहा, नहि कहियो टोकिहे। तू हम बुझे जे हमरा घर माय, परिवार हम धरती से शान्त भए जनम लिए, हमहूँ जाउ। समझबै जे हमर एना कतौ मरि गेलै, जरि गेलै। जब ई करै रहियै प्रेम मोहब्बत कुछो करै रहियै तऽ कम से कम हमरो तऽ बतैतियै एको बेर। हमरा डर है रे कहीं दोसर बतबियौ। बियाह अपन ओ घर की से देखै डर छी? हेतै तऽ लोक बाहरमे की करतै? आँय, आइ जे लोक कुछो सोचत उल्टा सीधा, कहतै बाप नहि रहै तऽ एना करलकै, बेटी एना करलकै, भाय भौजाइ नहि देखलकै, माय नहि देखलकै। कुछो सोचतै। बहुत कुछ सोचै छै। अहाँके दुनिया में 10-10 टा लोग अथी अहाँके राखै थोड़ी छै। पता यऽ बौआ। एना आबू, देखियौ, जेना अगर अहाँ अखनी हिम्मत सकै छियै ने, तहिना कहियो कुछो नहि होबाक चाही। देखियौ, कहियो कुछो नहि हेतै, जा बात रहै कहैके रहै, कनिया तखन आब पढ़ैके कथी उमर छै? रहै। ले ले कहै छै जेहने करनी तेहने भरनी। जेहन अहाँ जे छै से पाप कर्म केलियै, दुनू नरक केलियै, से तऽ तेते जे छै नरक के भोग भोगब। कोनो पाप कर्म नहि करलियै, कोनो इज्जत के मान सम्मान साथ हम खिलवाड़ नहि करलियै। कथी केलियै तऽ? हैं? खिलवाड़ खिलवाड़ करती, एक्सेप्ट करती है। जल्दी बियाह करू, जल्दी दहिने के दहिने के सुनू। आराम से करबै ने? आराम से हेतै तहिया जे अहाँके गार्जियन जे छै से आइ हमरा ओहिठाम अयतै रहए, हम अहाँ ओहिठाम जैतियै रहए, सब बात जे छै से पक्का हेतै रहए। बियाह करने लिए मम्मी दोसर जगह जबरदस्ती कर देते है है की? ठीके छै। कथी? चलू, ठीके छै, नहि मानबै तऽ करि लै छी। हँ, जल्दी दही के जल्दी मत कर लियौ, कर लियौ बौआ, आब की कर सकै छियै? नहि करबै तऽ फेर ओ, लेकिन माय ये सोचै नहि गाम घरके छै। लोक की कहतै? की कहतै? गाम घर के लोग तऽ देखतै जे गाम एहन घरके जे छै से लोक जे कुछो कर्म करै छै ओकरा इएह सजाय मिलै गलत छै। थोड़े करता है कोनो गलत 5 बेर काम सिन्दूर थोड़े दियौ, ठीक से रहगे। गलत नहि, जानै छियै ने, लोक के सुइयो सन के बात के फुद्दी जकाँ उड़ा दै छै। मुर्गा जो लोग है ना, लोग के भरोसा लोग है, जाके हम छोड़ देती तब ना बेच बेचत। अहाँ केना छोड़ि देतियै रहए? आब छोड़ैके तऽ जे छै से जमाने भूलि जइयै। की अहाँ सोचलियै? जाउ। ले गेले, लाउ हाथ आ जाउ, और जिंदगी भर जे छै से मुँह के कीड़ा बनू गऽ दुनू। हम बना लिए मना 40,000 के। माय जाउ। ये।